दिल का दरिया बह ही गया, इश्क इबादत बन ही गया। एनटीवी के रियलिटी शो द वॉइस इंडिया से अपन पहचान बना चुकली परंपरा ठाकुर मूल रूप से मिथिलाक प्रमुख क्षेत्र पूर्णिया के धमदाहा निवासी मैथिली के प्रसिद्ध गीतकार रविंद्रनाथ ठाकुर जी के नातिन छथि। शास्त्रीय संगीत से सधल मधुर आवाज आ प्रतिभाशाली गायिका परंपरा ठाकुर मात्र 4 सालक उम्र से गाबि रहल छथि। 13 वर्ष के आयु में राजस्थान सरकार लेल जिंगल गेलथि। सब टीवी के सीरियल क्या हाल है जीजाजी लेल सेहो गेने छथि। 2013 में प्रसिद्ध यूफोरिया बैंड से सेहो जुड़लथि। परंपरा अपन पढ़ाई दिल्ली के लेडी श्रीराम कॉलेज से संपन्न केलथि। परंपरा ठाकुर एखन धरि बहुते रास हिंदी फिल्म में गीत गेबाक संगे संग संगीत सेहो दऽ चुकल छथि, जाहिमे टॉयलेट एक प्रेम कथा, जबरिया जोड़ी, कबीर सिंह, भूमि, बत्ती गुल मीटर चालू, यमला पगला दीवाना फिर से, पल पल दिल के पास, स्ट्रीट डांसर 3D प्रमुख फिल्मक नाम अछि। परंपरा ठाकुर एकर अलावा औरो म्यूजिक वीडियो में सेहो अपन स्वर आ संगीत देने छथि। एखन धरि परंपरा अनेको म्यूजिक अवार्ड अपन नाम कऽ चुकल छथि, जाहिमे फिल्म फेयर अवार्ड 2020 सम्मान एक अछि। सर्वश्रेष्ठ पार्श्व गायिका के ई अवार्ड हिनका फिल्म कबीर सिंह के गाना मेरे सोनिया के लेल भेटलनि। संगे जी सिने पुरस्कार सॉन्ग ऑफ the year सेहो भेट चुकल छनि। परंपरा अजय देवगन के प्रसिद्ध फिल्म तानाजी में सेहो अपन आवाज देने छथि। परंपरा द वॉइस इंडिया के शो में साल 2015 में आयल छली और ओतय से हिनकर संगीत के सफर शुरू भेलनि। वर्तमान में हिनका संगीतकार के जोड़ी के रूप में सचेत परंपरा के नाम से सेहो देखबनि। अगर ई वीडियो अहाँके नीक लागल तऽ लाइकक संगे संगे कमेंट सेहो करबै और चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै। विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।